हमर भाय बहिन, बहुत बहुत धन्यवाद आ नमस्कार। प्रभु यीशु मसीहके नामसँ हम अहाँके कार्यक्रममे पुनः एक बेर आर स्वागत कऽ रहलहुँ हेँ। हम विश्वास करैत छी कि परमेश्वर पिताके अति नेह अहाँके जिंदगीमे बनल अछि, किएक तऽ अहाँसँ जहन गपशप होइए हमरा सब एहि बातक जानि कऽ बड्ड हर्षित, आनन्दित आ गदगद भऽ जाइ छी कि अहाँ सब सुनि सुनि कऽ हमरा एहिठाम गपशप कऽ रहलहुँ हेँ। आजुक दिन जाहि विषय वस्तुक लग हम उपस्थित छी ओ थिक अपन न्यायीके सामना करू, अर्थात जे अहाँके न्यायी छथि हुनक सन्मुखमे आउ आ हुनक सामना करू आ जे किछु अहाँ अपन जिंदगीमे कयने छी तकरा अहाँ बताबियौ। हमरा लोकनि एहि बातक ऊपर देखैत छी इब्रानियोक पोथी तकर 14 अध्यायमे, ओकर बाद हमरा लोकनि देखैत छी रोमियोक पोथी ओकर 12 अध्यायके 12 पदमे, तकर बादमे 14 अध्यायके 12 पदमे एहि बातक ऊपर ध्यान देवल गेल अछि कि अपन न्यायक अहाँ सामना करू जाहिसँ अहाँक न्याय अहाँक ऊपर प्रसन्न भऽ सकैत छथि। पतरस बाजि रहल छथिन कि जहन अहाँ अपन न्यायक सामना नहि कऽ रहलहुँ हेँ, एकर मतलब इएह भेल कि अहाँक मनमे डर अछि, अहाँक मनमे कोनो बातक शंका अछि कि पता नहि हम ओतऽ जाय लायक छी कि नहि। जहन अहाँक विश्वास अइ कि हम प्रभु यीशु मसीहके धियापुता भऽ गेलहुँ हेँ, बेटा बेटी भऽ गेलहुँ हेँ, तब हमरा कोन बातके डर, हम तऽ पिताके लग जाइए सकै छी। जेना अहाँ अपन पिताके लगमे बेझिझक जाइत छी आ हुनकासँ कहैत छियनि कि हे प्रभु हमर ई बातक सुनू, जेना अपन माय बाबूके अहाँ कहैत छियनि कि हँ बाबू हमरा एहि बातक जरूरत अछि हमरा दिअ, हमर पिताजी हमरा ई बातक आवश्यकता अछि हमरा दऽ दिअ, गे हमर माय हमरा एहि बातक जरूरत अछि हमरा दऽ दे। जेना हमरा लोकके अपन माय बाबूके कहैत छियनि वही तरह अपन बातक पिताके सेहो अहाँ बाजि सकलहुँ हेँ, अर्थात अपन प्रभुके बाजि सकलहुँ हेँ, अपन प्रभु यीशु मसीहसँ बोल सकलहुँ हेँ। एहिठाम पतरस बाजि रहल छथि कि अपन न्यायके सामना करू, क्योंकि किएक तऽ जँ अहाँ अपन न्यायके सामना नहि करब तऽ अहाँके न्यायी किएक अहाँके प्रसन्नतासँ गप करताह। ओ चाहैत छथि कि अहाँ न्याय बनि कऽ अर्थात परमेश्वरक सन्मुखमे हुनका न्याय बुझि कऽ हुनका सन्मुखमे आउ आ प्रभुसँ कहियौ कि हे प्रभु हमरासँ जे किछु गलती भेल तकरा क्षमा कऽ दिअ आ हम अहाँके सन्मुखमे ठाढ़ छी, अब हमरा सङ्गे अहाँके जे करबाक अइ से करू। हम एहि बातक एकटा वाक्यामे एकटा घटनामे पवित्र पोथीसँ देखैत छी। जहन दाऊदसँ बहुत पैघ गलती भऽ गेल छलनि तहन दाऊद परमेश्वरक दूतके कहलखिन कि प्रभुसँ कहबै कि हमरासँ अतेक पैघ गलती भऽ गेल अछि तकरा लेल हम अपन न्यायके स्वयं निश्चित नहि कऽ सकलहुँ हेँ, ई तऽ प्रभुके हाथमे छै, प्रभुए करताह। ई सुनि कऽ प्रभुके मन गदगदा गेलै। ओ बुझि गेलखिन कि दाऊदसँ वास्तवमे गलती भऽ गेल छलनि आ हृदयसँ दाऊद अपन गलतीके स्वीकार कऽ रहल छथि। जहन अहाँ अपन गलतीके हृदयसँ स्वीकार कऽ लेबै, परमेश्वर पिता अहाँके सन्मुखमे रहताह, अहाँके सन्मुखमे छथि, अहाँके सन्मुखमे काज करैत रहताह। एहि बातक ओ बतौने छथि। एहिठाम पतरस बाजि रहल छथिन कि हमरा सबके परमेश्वर पिताके महिमाके अपन जिंदगीसँ प्रकट करबाक अछि। मान लियौ अहाँ कहै छी कि हम प्रभुके धियापुता थिकहुँ हेँ आर अहाँके आचरण प्रभुके धियापुताके जकाँ नहि अछि तऽ लोक कोना कऽ विश्वास करत कि अहाँ सचमुचमे परमेश्वरके धियापुता भऽ गेल छी। सत्यार्थी बनू, कोनो गपशप करैवला गपबाज नहि बनू। ओ चाहैत छथि कि जे किछु परमेश्वरक वचन अछि ओकरे जकाँ अहाँके आचरण होयबाक चाही। जहन लोक ई देखत कि अहाँके आचरण परमेश्वरक वचनक अनुसार अछि तहन जे केओ अहाँसँ नफरतो करैत छथि, अहाँसँ गुस्सो राखैत छथि, अहाँसँ तमसायलो रहैत छथि, ओहो मनुख अहाँक सङ्गे नीक व्यवहार, भला व्यवहार कयनाइ शुरू कऽ देताह। एहि बातक सत्यापन कयल गेल अछि, एहि बातक खोजबीन कयल गेल अछि, एहि बातक सत्यार्थ रूपे साबित कयल गेल अछि। मुदा जहन अहाँ कहबै किछु आ करबै किछु तहन लोक अहाँके ऊपर विश्वास नहि करत। एहि कारणे और एहि दुआरे एतद अहाँ अपन प्रभुके सेहो छोट अपन व्यवहारसँ कऽ देबै। हमरा सभक चाही कि परमेश्वरसँ कहियनि कि हे प्रभु, जे किछु हम कऽ रहल छी ओहिमे अहाँ हमरा सङ्गमे रहू। जँ हमरासँ किछु गलतियो भऽ गेल अछि तऽ हमरा क्षमा कऽ दिअ, किएक तऽ अहाँ हमर न्यायी परमेश्वर थिकहुँ हेँ। अहाँ तऽ सर्वोच्च न्यायी छी, अहाँसँ केओ पैघ न्यायी नहि भऽ सकैत छथि। पिता परमेश्वर स्वयं अहाँके एहि धरती पर सर्वोच्च न्यायके रूपमे नियुक्त कऽ देने छथिन। एहि बातक एहिठाम पतरस बाजि रहल छथि। हमरा सब रोमियोके किताबमे सेहो 14 अध्यायमे देखै छियै कि न्याय प्रभुके करऽ दियौ, अहाँ स्वयं न्यायी नहि बनू, किएक तऽ बदला लेनाइ प्रभुके काज छनि, हमर काज नहि अछि। हमरा सभक काज अछि कि जे किछु भेल विनती आ प्रार्थना के साथ परमेश्वरक सम्मुखमे आनि कऽ तकरा राखि दियैक, जाहिसँ परमेश्वरके न्याय करैमे कोनो बातमे तकलीफ नहि होइक। जेनाकि भजनकार 51 पदमे कहै छथिन कि हम तऽ जानैत छी कि हमर जे किछु पाप अछि हमर दृष्टिमे सदिखन बनल रहैत अछि। अहाँ प्रभु खूब स्वतंत्र भऽ कऽ न्याय करू, किएक तऽ प्रभु अहाँ न्यायी थिकहुँ हेँ। एतद हमरो सभक इएह कहबाक चाही कि हे प्रभु, जे गलती सलती हमरासँ भेल तकरा माफ करू, अहाँ तऽ सर्वोच्च न्यायी छी। हम जे किछु कऽ रहल छी, हमर आचरण कोन तरहक अछि तकरा अहाँ जनैत छी। हमर आचरणके अहाँ सुधारियौ, जाहिसँ प्रभु अहाँके सम्मुखमे रहि कऽ एहि काजके कऽ पाबी। एहिठाम संतुलित भऽ कऽ प्रभुक सम्मुखमे ठाढ़ रहू। जँ अहाँ संतुलित रूपमे परमेश्वरक सम्मुखमे ठाढ़ छी तऽ निश्चय बुझियौ कि परमेश्वरक न्याय अहाँ संगे हैत, अर्थात परमेश्वरक नेह अहाँके भेटत आ कहियो अहाँ तकलीफमे नहि जायब। मुदा जँ अहाँ एहि तरहक आचरण अपन जिनगीसँ नहि कऽ रहलहुँ हेँ तऽ निश्चित रूपे अहाँ थकित भऽ जायब आ परमेश्वर सेहो अहाँसँ दूर भऽ जेताह। एतद अपन न्यायके सम्मुखमे बहुत उदार भऽ कऽ ठाढ़ भऽ जाउ। यह थिक आजुक मन्नाके अंतिम बात। अब हम एहिठाम अहाँसँ विदा लऽ रहल छी।